आम आदमी पार्टी भारत के दिल्ली स्थित विधानसभा निर्वाचन में एक दशक से सत्ता में रहल आम आदमी पार्टी सत्ता से बहरायल अछि। संगे 27 वर्ष से सत्ता के लेल प्रतीक्षारत केंद्र में जे अखन सत्ता में छै भारतीय जनता पार्टी एकाएक उदय भेल अछि आ एहि बेर सत्तारोहण सेहो कऽ रहल अछि। आम आदमी पार्टी दिल्ली से बहरा जेतै से केओ सपनो में नहीं सोचने छलै। दिल्ली में अतेक मजबूत पकड़ आम आदमी पार्टी के छलै, किया तो आम आदमी पार्टी दिल्ली के जनता के भ्रष्टाचार मुक्त राजनीति के संगे विकास के मॉडल एकटा ठाढ़ केने रहे। मुदा एहि बेर दिल्ली के जनता आम आदमी पार्टी से आजित भऽ कऽ आम आदमी पार्टीए के सत्ता से बाहर के रास्ता देखौने अछि। जे बीजेपी पछिला विधानसभा निर्वाचन में 8 सीट मात्रे अनने रहे, ओ बीजेपी एहि बेर 48 सीट के संग सत्तारोहण कऽ रहल अछि। जखन कि जे आम आदमी पार्टी एक दशक से सत्ता में छलै, संगे पछिला विधानसभा निर्वाचन में जे आम आदमी पार्टी 62 सीट अनने रहे, 70 सीट के जे विधानसभा छै ओहिमे से 62 सीट, एहि बेर 40 सीट के घाटा सहित मात्र 22 सीट पर सीमित रहि चुकल छै। जखन कि कांग्रेस जे छै, भारतीय कांग्रेस से एहि बेर फेरो शून्य पर खाता धरि नहि खोल सकल छै। लगातार ई तेसर बेर के विधानसभा निर्वाचन छै जाहिमे कांग्रेस के एकोटा सीट हासिल नहि भेल छै। ओना 2011 से लऽ कऽ 2013 धरि आम आदमी पार्टी एकटा आंदोलन केने रहे, भ्रष्टाचार विरोधी आंदोलन केने रहे, जेकर अगुवाई आम आदमी पार्टी के अध्यक्ष अरविंद केजरीवाल केने रहथिन। हुनकर साधारण लुक्स, साधारण कपड़ा आ गला में मफलर लगौने व्यक्ति सब केओ के ओहि बेर दिल्ली में प्रभावित केलकै। जाहि के बाद में 15 वर्ष से जे सत्ता में रहे कांग्रेस, ओहि पार्टी के सत्ता से बेदखल करैत आम आदमी पार्टी एकाएक राजनीति में वही आंदोलन के बल पर उदय भेलै। मात्रे उदय नहीं, सरकारो बनेलकै। जे सरकार के जे सरकार के गाड़ी जे छै से एहि बेर आबि कऽ भारतीय जनता पार्टी आम आदमी पार्टी के जे गाड़ी छलै सत्तारोहण के, ओहि पर ब्रेक लगलकै भारतीय जनता पार्टी। ओना कारण कहल जाय जे ई आम आदमी पार्टी कोना कऽ पराजित भेलै, तऽ एहिके स्क्रिप्ट बीजेपी पहिनहिसँ तैयार करै छलै। ओना एक दशकसँ सेहो आजित भऽ चुकल छलै ओतुका जनता। आम आदमी पार्टी एकटा विकास के मॉडल तऽ ठाढ़ केलकै, एकटा सपनो देखेलकै जे भ्रष्टाचार मुक्त केना कऽ राजनीति कयल जाइ छै, ताहिके एकटा सपनो देखलकै। मुदा अंततः आम आदमी पार्टी आ आम आदमी पार्टी के सर्वोच्च पद पर रहल अरविंद केजरीवाल जखन स्वयं भ्रष्टाचार में संलग्न पाओल गेलखिन, अखन हुनका पर ओना आरोपे छै, ओहि आरोप में ओ किछु महीना जेलो में बैसलखिन, जाहि के बाद में हुनका बहुत बेसी घाटा लगलै। जेल से बाहर एला के बाद में ओ अपना आप के विक्टिम देखेलखिन आ ओ अपना आप के पीड़ित देखेलखिन, जेकर बहुत ज्यादा घाटा सह पड़लै। एम्हर बीजेपी एकटा आरो चाल चललकै जे बजट किछु दिन पहिने आयल छलियै इंडिया में, तऽ 12 लाख से कम आय रहल व्यक्ति के कर नहीं लगतै से बजट में घोषणा कयल गेलै। संगे बीजेपी आम आदमी पार्टी के प्रति अविश्वास के वातावरण सृजना करब में दिल्ली में सफल रहलै। ओना अरविंद केजरीवाल के सबसँ बेसी एहि बेर घाटा लागल छनि। अरविंद केजरीवाल के राजनीति की हेतै आब, तहु पर प्रश्न चिन्ह ठाढ़ भऽ रहल छै, किया तऽ अखन आम आदमी पार्टी के आब मात्रे पंजाब में सरकार रहि चुक रहल छै। पंजाब में सेहो एकर असर पड़तै तेकर संभावना छै। संगे अखन अरविंद केजरीवाल पूरा खाली भऽ गेलखिन। आब हुनका पार्टी के आब एकटा नीक अवसर सेहो भऽ सकै जे ई खाली समय में ई जे आम आदमी पार्टी के जे बड़का धक्का लागल छै ओ धक्का से बचाबऽ के जिम्मेवारी सेहो अरविंद केजरीवाल के माथ पर छनि। संगे पंजाब में धक्का लागऽ से बचाबऽ के सेहो अखने से हुनका तैयारी करऽ पड़तै, किया तऽ आब हुनका राज्यसभा में पहुंचऽ के सेहो एकटा जे संभावना छली ओ संभावना 2028 धरि नहि छै। 2028 में पंजाब में राज्यसभा के निर्वाचन हेतै, तकर ताहि के बाद दिल्ली में 2030 से पहिने राज्यसभा के निर्वाचन होबऽ के कोनो संभावना नहीं छै। एहि हिसाब से देखल जाय तऽ अरविंद केजरीवाल आब पूरा पूरी खाली छथिन। हुनकर ई आब जिम्मेवारी भऽ सकै जे पार्टी के केना कऽ बचा कऽ राखल जाय। आम आदमी पार्टी के जे कते गोटे ई अनुमान लगा रहल छै जे अरविंद केजरीवाल संगे आम आदमी पार्टी के भविष्य सेहो संकट में छै। ओ भविष्य में जे ई संकट सृजना हेतै ओहि संकट से उबारऽ के जिम्मा सेहो अरविंद केजरीवाल के माथ पर रहतनि। आ संगे ई बीजेपी के जे कहबै जे बीजेपी केना कऽ सफल भेलै तऽ ओहि के विषय में कहि दी जे एकटा दिल्ली एक में अधिकांश मध्यम वर्गीय आ धनिक व्यक्ति सबके बसोबास वाला क्षेत्र छै, तो 12 लाख से कम आय भेल व्यक्ति के कर नहीं लागऽ के घोषणा कऽ कऽ दिल्ली ओहि पूरा वोट बैंक पर कब्जा केलकै। संगे निःशुल्क योजना सबके जे कार्ड खेलै छलियै आम आदमी पार्टी, ओ कार्ड एहि बेर बीजेपी सेहो खेलने छै, जकर फायदा बीजेपी के भेलै। ओना आब अरविंद केजरीवाल के राजनीति पर प्रश्न अहू दुआरे ठाढ़ भेलै जे हुनका भीतर जे एकटा अहम छलै जे असगरे हम दिल्ली पर कब्जा जमा सकै छी। कांग्रेस जे भारतीय कांग्रेस छै ओ हुनका संगे गठबंधन करऽ के लेल तैयारो रहै, मुदा ओ असगरे लड़ऽ के अड़ान पर रहलखिन। एहि बेर के विधानसभा निर्वाचन में कांग्रेस सेहो आम आदमी पार्टी के घाटा पहुंचलकै। आम आदमी पार्टी जते मतांतर से एहि बेर पराजित भेल छै, यदि जँ कांग्रेस संगे मिलल रहितै तऽ भऽ सकैया जे ई परिदृश्य किछु फरक होइतै, बीजेपी आइयो प्रतिपक्ष में रहितै।